मजा आबै है कथी है रोकू ना। कथी भेल? आब हमरा गाड़ी सिखा दियौ, हम नहि बैठबै ओहिमे। अरे तोरी के हम चलेबते छी, अहाँ कैला चलायब? लेडीज भऽ कऽ कतौ ठोकि देबै तऽ बुझै छियै। सिखा दू तऽ सिखा दू। आ एते सुन्दर कोमल हाथ यऽ अहाँके, आ कोनो खसि पड़बै, टूटि टूटि गेल तऽ फेरो हमरे समस्या होतै ने। कैला हम तो सिखबै सिखबै सिखबै, टांगा तोड़ के सिखबै। ले आ कुछो जे भेलै ने अखन तऽ हम तोरा नहीं होते कुछो जो। अहाँ छी तऽ हमरा कथी होतै कहू तऽ? अहाँ सन केयर करे वाला बॉयफ्रेंड रहतै तऽ कथी होतै ककरा? होइ सके? हाँ लूलू, बेसी हमरा फुलाउ नहीं। आ कुछो जे भेल ने अहाँके तऽ की उपाय कऽ दिया तऽ स्टैंड छोड़ाउ बनिया जी का। कहाँ होय है स्टैंड? यानी अगाड़ी है। जब अहाँ बुते स्टैंड ने टेढ़ हो जात, अहाँके बुते गाड़ी केना ससरत? अगाड़ी करियै। हटू लात। आब आब एकरा दबेलियै। हाँ। एकरा स्विच के दबू। अकरा ललका के अकरा ना। हाँ। एना। हाँ, अब स्टार्ट करू तऽ। ए मूर्ख, वाह है स्विच, ओकरा दबाउ ना। Yes. हाँ दबाउ तऽ। हाँ। ले। हल्का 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 एक्सीलरेटर दी पहिले, चेक करू, रुकू। आ एकरा नहीं, हाँ। एकरा हल्का हल्का देबै, एकरा हल्के हल्के छोड़ब आ पूरा नहीं छोड़ब फेरो। ना। चलू। हे हो भगवान, मतलब या आई। कहाँ जाइए गाड़ी? अहाँ एते जोर से नहीं भमियाउ ना, हल्ले हल्ले तू एना का आइ के कनिका कनिका एना के छोड़ू के। कहाँ जाइए? अहाँ तऽ छोड़बे नहि करै छियै। कनिका कनिका छोड़ यौ यौ। देखलियै अखनी झुकि गेल छलै, अखनी की होइतै? आरो चलेबै? नहीं, अब मेन रोड पर चलेबै। मेन रोड पर चलेबै? हाँ। तऽ ल चलू चला कऽ। अब मेन रोड पर, ई रोड पर नहीं। तऽ ल चलू ने चलाइए कऽ। अहाँ चलाउ ने। कहै छलियै हमरा आबै चलबल तऽ अहाँ जिद नहि करू। पकड़ू गाड़ी, नहीं तऽ गिरा देबै हम। उतरू ना। देखी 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 ता खसाइयो देते। नहीं बैसियो। सिखबै तऽ नहि होतै। सिखबै हम। ई कोन चीज धले नहीं पता नहीं। मेन रोड पर सिखबै। अहाँके एनहर ओनहर नहि सिखाबी आब, जे जे पहिले ने उतरे ना हाँ। ओहि अथी पर अहाँके हम सिखा देम। होतै, चल। हाल। हाँ। जाय दू आराम से, अपने साइड पे चला बुझलियै? छोड़ू ओकरा कनि कनि, एक्सीलेटर लू। हाँ जाय दियौ, टांग ऊपर करू टांग। हाँ, आब बुझाइए सीख लेलकै। लेट भऽ गेलै, बैंको के काम नहि भेलै, जल्दिए बैंक बंद भए गेलै। कथी जवाब देबै मर्दबा के? जाय दियौ आराम से। आइए बौआ रूपचंद। हाँ। ई ककरा के मोटरसाइकिल सिखबै छियै? हमर गर्लफ्रेंड है। गर्लफ्रेंड? हाँ। आइए रूपचंद बौआ, हाँ? अहाँ जे जुआन जहान लड़की के जे रोड पर गाड़ी सिखबै छियै, ई उचित वाला बात भेल? गर्लफ्रेंड है हमर तऽ केना नहि घुमा देबै काकी? ककरा कहै है गर्लफ्रेंड? वही वाला बो। गे दैया गे दैया, बियाहो ने भए गेल आ बहू भए गेल? अखनी भेल है, हमर माई कहते नहीं तब ओकरा लेबै दुल्हन बना के। के निर्लज छियौ आइ काल्हि के छो धिया पुता, बड़ निर्लज हुए है। अब निर्लज के कोन बात है? ए निर्लज या, तोरा घर में गार्जियन नहीं हो, माई महतारी नहीं हो, तोरा छोरा मर्दवा संग घुरै लए पठा देने हो गाड़ी सिखै ला? छोड़ि दियौ ने काकी, नहीं दियौ ने डांट, बड़ दुलारू है, खिसिया जेतै। हमर बात तऽ मानबे नहीं करी, अहाँके बात मान जायत। छोड़ि दियौ, हम सिखाई देबै। चलू गर्लफ्रेंड। ठीक है, जमाने एने चलल तऽ हम स्टार्ट कथी करो। करू जो। स्विच, हाँ ई दबाओ दबाओ जोर से, ना ना मारो बम हो हे ना ना हे। हाँ ई दबा कऽ, हाँ आप चलो जाय दियौ। आब हमर गर्लफ्रेंड सीख लेलकै मोटरसाइकिल, जाय दियौ स्पीड में। ये मम्मी हटा, चलो अपना साइड में, हाथ रॉन्ग साइड लगल छै गाड़ी ओकरा आगे। चलू जल्दी। छोड़ियो ना कनी कनी एक्सीलेटर, अब तो मत छोड़ो, ले ले। हाँ ले तो कब न सीख पाए। हाँ जाय दियौ आराम आराम से। ए, मार दे की है गई? बाप रे बाप, पकड़ तो पकड़ तो। ए, के छा ना तोरा लाज शरम नहि होइ है? मार दे, मार दे। चलिया। बाप जन कहियो गाड़ी चलम छी हैं? हे हे, कथी बात से बात करो ना। की बात है? कथी? की बात? कथी? ए, तोरा बाप के साइड है हैं? तऽ साइड में तऽ हम सिखबै छली ना। सिखबै छै सार, तू अपने साइड बुझै छी कोन साइड के करे से? तऽ आब कनिका मिस्टेक भऽ गेल तऽ कथी के मतलब? तू ओते तो एनार बात करो ना, जे करे के से। वो हमर गर्लफ्रेंड है, ओकरा प्रति कुछो नहीं बाजि सकै छा तू। ओ बाबा। सार गर्लफ्रेंड हो हैं काका मिस्टेक भऽ गेलै हौ काका मैं माफ कर दहो माफ कर दियो हाँ। हैं एकरा चलबल नहीं होय त केला दिलही गाड़ी गलती भऽ गेली हैं सिखाबै चलिए भैया सिखाबै जे और छियै। भैया, कथी भेला गई ठोकर लागि गेलै हँ। ए चुप ए से बात है गो ई रोज पाइप के सिखबे एकरा बाऊ के रोज है सिखबै के हो त तू कोनो फील्ड पर जो गाछी में जो कोनो फेलगर जगह में जो ई रोज पर जे तू चले भी आ सिखे भी त कते के तू जैसे घायल कर देबी हैं और काका हो कहलिए हम अपना दुलरी के से नहीं जाओ रोड पर गाछी में सीख लू तो कहे नहीं हम गाछी में नहीं सीखबे हम रोड पर सीखब हाईवे में ला गाड़ी में कसम टूटल ला देखिए काका छोड़ दो 5000 के क्षति भेलै गाड़ी में काका कहाँ फूटल बुझाई हो फूटल है देखै छी हिले है उ तो चक्का है ने हो नहीं हैंडले हिले है आयो काका हैंडल हिलते नहीं तो घूमते केना हो हैंडल हिलते त घूमते केना हो अते दिमाग हो लेकिन फील्ड पर जाकर सीखे से दिमाग तोरा पास नहीं हो आप जाइ छी फील्ड में सिखा देबे काका हाँ। माफ कर दिया कान पकड़ दे सुन गए तू कान पकड़ उ तऽ पकड़ने है तऽ हम केना पकड़ी हमर बदला उ पकड़ने से। त ऊ त गाड़ी चलबती त तू केना सीखै छी तू छोड़ गाड़ी चलू नहीं छोड़ दो ना काका कनी दुलारी है दुलारी हो सबटा दुलारी हम घुसारि देबो ऊ त हमही छियौ जे छोड़ि देलियौ आ कहीं दोसर आदमी कोनो खतरा छोड़ा रही त सबटा दुलर पर निकालि देतौ तोरा तो काका तू कहाँ छोड़ लग तू तो खिंचलाओगे ना चार पांच थप्पड़ आइए जे चोट लगलै त हमरा त पीत लहरि गेल ग ताहि दुआरे चारि पाँच थप्पड़ धऽ देलियौ हँ। अब ठीक भऽ जेतौ जो एकरा निमन जकाँ सिखा दिए फील्ड पर जाले तक पूरा ट्रेंड नहीं होते तब तक रोड पर नहीं अभी अब नहीं आबै। हेतै आय नहीं अबै आब हाँ नहीं अभी जो ओहन नहीं है अब ये बैठू गेलै ने कहै चली नहीं जाओ नहीं जाओ सीखा जो जो घर जल्दी जो दरिया के खाली सीखब सीखब फेंक दिए अखनी तक कुछ देबे नहीं केलिए तब देखतिए एको रुपया हमरा जे खर्चा होइते ने हॉस्पिटल में तब अहाँके हम ब्रेकअपे कऽ लीती तखन दिया सप्तारी वाली दीदी हाँ कनिया कथी कैसो एकटा बात बुझलखिन कथी एकर बेटा तऽ जुग में भूर कऽ देतै या कथी भेलो से कहलो ना बाजै छ दा छौरी के मोटरसाइकिल सिखबैत रहे रोड पर माय गे तू तो ओतनी देखलीही आ हम जे कहबो तऽ बेहोशे भऽ जेतौ सब कथी भेलो से गाय सुनबै कथी भेलो उ छौरी के लगे गाड़ी सिखबै छल ने से तऽ हमरा नहि बुझल छौ हाँ तऽ नहि बुझल है ग तऽ एगो ओनी से गाड़ी वाला आबै छल ओकरा ठोकि देलकै ग के माय के माय ठोकि देलकै ग तऽ उ अंकल के तऽ चोट लागि गेलै हाँ। उठलै देलकै चाट घीच के गे दाय ओकर गे गाल तऽ देखै लायक नहि छै मारलकै हाँ ई सारा धुआ हमर नाम घिना के राखि देतै वएह कहै लेल रहियै हम जाइ छी दीदी ठीक छै कनिया तू जा चल। आइ मुड़ी मचरुआ बेटा के आइ हम देखा दै छियै सोझे मुड़ी ऐठ देबै हम पकील जैसे चिपक बेटा रे। दीवार में हम आए एतऽ आबो न का गे माय गे माय निशान पड़ल बुझाय मारि उड़ खेला आइ कनो रा गेलो माय गाय नहीं उहे कहै छियौ कम आँखि देखाय है कि मारि खेला तू रहै छै खाली झगड़ा करऽ में तऽ बुझै छै हमर बेटो मारि खा लेने होतै कतौ तू तऽ वैसे बेसी तू तऽ वैसे बेसी छ फेरो जेबी घुमबै ला छोरी के बाइक में आँय? केना के जान गेली माय हमने हमर आँखि में रतौ नहीं पकड़न छै मोतिया बिन भऽ गेल छै देखबै नाम घिनाउ ने आँय? छोरी के बाइक सिखबल जाइ छै एक तऽ वो तऽ मारि खेली आ हाँ। तू धोइ छै तऽ तोरा पूजा करियौ आँय एहन बेटा से तऽ बिना बेटे के हम रहू सर सलाह दे न बरू कथी सलाह दियौ जे जो दोसर रोड में जाके छोरी के घुमाइया मोटरसाइकिल सिखाइया से वाला न करवा आइ दिन से छौरी संगे नहीं जिए बेटा रे से सब कही न हाँ तऽ उहे कहै छियौ आइ दिन से मोटरसाइकिल सिखबै लए नहि जेबै नहीं जेबै कहियो काल मात्र होते तो चल जेबै गोद गाछ में कहियो काल कहिते छखनी तनी नहीं जेबै आइ दिन के बाद तू गाड़ी निकालियो नहीं घर से निकाल भी ना तो चल वाले चाबी वाले तू आ हेलमेट कहाँ हो हेलमेट घरे में है तो ए लफुआ पानी कनी हेलमेटो लाग नहीं गेल छै या नहीं हेलमेट चल चल घर चल हेलमेट